मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। रघु सुनल ओहि गाम में तऽ बाप रे बाप कोरोना चलि एलै। ओहि गाम में बाप रे अंधुन आदमी मरि रहल छै। भाग भाग अपन अपन घर जा जा, भाग सब अपन अपन घर में जा। देखो बाबू को कोरना, देखो कोरना। कोना रे? कोना गो? कोना? कोना? भाग रे। अहाँ की भेल यौ, की भेल? एना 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 कथी लए करै छी? ए, कोरोना एलै यौ, कोरोना एलै। ई तऽ कोन कोरोना? कोरोना ई मतलब कोसी टापू के अरना नहि होइ छै, अरना बहुत से बड़का जानवर छै कोरोना। बाप रे बाप, की करतै नहि करतै लोक के। छोड़ा हमरा कनकिरबा कहलकै, हमरा तऽ जिहा दूर गेलियै यौ। ओते नहि डराउ। बाप रे। कोरोना नहि बुझै त एना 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 एना। अहो आबू नहि नहि, आबू एना एना नहि कुछ होइए, आबू ने, हम अहाँके जानब। अब अब इम्हर आबू, इम्हर आबू, इम्हर। हाँ? डर नहि, डरैके नहि छै। एना आबू, एना एना आबू, एना। बेसी डराबैके नहि छै। की कथी ले मतलब बाप कनकिरबा कहलकै जब बाप रे अरना कोरोना एलै, कोरोना एलै। हम कहलियै ई तऽ बाप रे बहुत बड़का, कतेक बड़का जानवर छियै, नहि छियै नहि छियै। हम तऽ डर के मारे तऽ जी हाथ उड़ि गेलियै। कोनो भाषा सुनू, बाप सुनू, सुनू, हाँ हाँ। डराइके नहि छै, बुझलियै ने? अच्छा अच्छा। ई एतेक बड़का जानवर छियै। हाँ हाँ। एकरा अहाँ आँखि से नहि देखबै। अच्छा। एहन जानवर छी। हाँ हाँ। ई एहन जानवर छै जे कोनो कोनो चलि जायत, कोनो बाटे कोनो से कोनो ढुकि जायत, नहि आगो देखबै बाबू एकरा। राति ताति में तऽ नहि एतै यौ? रातिमे आयत, दिनमे आयत, कखनो आयत, नहि देखबै एकरा। अच्छा। लेकिन ई आयत आदमी के संगे मे। आरो तोरी के, हाँ। बुझलियै ने? हाँ। आदमी के देखबै। आ देखबै जेना नहि हम- ओकरा? हाँ, नहि देखबै। हाँ। ई एहन किसिम के जानवर छियै। हाँ। जे पहिले गाम घर में नहि के फौती छुपि देलकै गाम में, देखी रो। हाँ, हाँ। हेजक हेज गाम एहि गाम से ओहि गाम जे जाइ छलै। हाँ हाँ। ई ओहो से बड़का छै हेजा फौती। आगो बाबू गो, हाँ हाँ। ई इंटरनेशनल छियै। अच्छा। ई पहिने तऽ एहि गाम से ओहि गाम जाइ ने। हाँ, हाँ। आब की होइ छै? अच्छा। जे एहि देश से ओहि देश, हाँ। आ ओहि देश से ओहि देश जाइ छै। हाँ। तेहन किसिम के ई जानवर छियै। आ, हाँ हाँ। बुझलियै ने? ताहि लए कऽ एकरा से हाँ। बहुत सचेत रहऽ पड़ै छै। अच्छा अच्छा। डराबऽ नहि पड़ै छै, डरेबै तऽ औरी पछाड़त। तऽ एकरा से बचबै केना के तब? कोन हिसाब से बचबै? एकरा से- लाठी लए के बचबै कि कथी? एकरा दबिया से- तबिया से एकरा से काटबै? बचै के लागी देखू, 10 बेर, 15 बेर, 20 बेर साबुन से एकदम माजि माजि के, माजि माजि के हाथ धोअ पड़ै छै। 10 20 हाँ, बेर? 15 बेर, 20 बेर, जए बेर अहाँके मन होइ छै तए बेर धोउ। हे, ई तऽ भाग के रेखे मेटा जेतै ओतेक मलबै तऽ। ओ रेखा, अहाँके बियाह भेल यऽ ने? हाँ, भए गेल। अहाँके रेखा से खून कम जाओ छै। भेलै तब, हाँ हाँ। हाँ? हाँ। तब तऽ बेमारी से बचै के छै ने यौ? बचै के छै, रेखा हाँ। से तऽ काम नहि ने छै। नहि, नहि, नहि। ताहि लए कऽ जते सकबै तते हाथ धोइत रहू। हाँ। भात खाइ से पहिने। अच्छा। झाड़ा फिरे से पहिने। हाँ। पहिने हाथ धोउ। हाँ। तब बीमारी नहि लगै छै। झाड़ा फिरे से पहले धोइ लेबै। हाँ। तब झाड़ा तैयो फिरबै। ने। हाँ हाँ। हाँ, जेना हम अहाँ गप करै छियै। हाँ। तऽ कम से कम 2-3 मीटर दूरे से बात करऽ पड़ै छै। अच्छा। जेनाकि हमरा ई हाँ। लागि गेल छी हाँ। बीमारी। हाँ। हमरा से जहाँ बात करै छियै। हाँ। ई अहाँ हमर अहाँ बातो से सड़ि सकै छै। अच्छा। जेना हमर कुछो छूब छाप भेलै, हाथ छुबलियै, कुछो हाथ मतलब मिलेलियै। दूरे रहबै। हाँ, हाँ, जेना हाथ मिलेलियै। हाँ। ओहो से सड़ै छै। आ परिवार के लागि जेतै तब केना करबै? केना के जेबै लगमे? परिवार के लागऽ नहि देबै से उपाय करू ने। ए हे, तना करऽ पड़तै तऽ ओकर लागि केना के ओकरा कहलक लागि नीक की से करबै? तब ने। ओकरा लागि हाँ। अहाँ बेसी गाम घर में नहि घुमबै। अच्छा। जे कोई विदेश तिदेश से आयल रहै छै, हाँ। ओकरा से दूरे रहबै। कहै छै खोखी लागै छै, जर लागै छै, सेहो कहलियै ने। हाँ। ई जकरा लगल रहै छै, हाँ। तकरा खोखी हैत। हाँ। जर आयत। अच्छा। एक सौ से ऊपर जर आबै छै। अच्छा। सूखा खोखी होइ छै। हाँ। कंठ दर्द करै छै। हाँ। बुझलियै ने? हमरा तऽ 5-6 महीना तऽ पहिले जर लागल रहै। ओ जर दोसर रहै। ए, दोसर रहै। हाँ, ई अच्छा। जर दोसर छियै। ए हे। ताहि लए कऽ हाँ। एकरा से डराबै के नहि छै, एकदम सचेत भए कऽ मुँह में जेनाकि देखियौ मास्क लगाबू। हाँ हाँ। हेलमेट लगाबू। मुँह ई तऽ पहले गाय बरद के लगबै ने जाबी, हाँ, राम दान खाय आब तऽ। वएह गाय बरद के अखनी आब आदमी के तऽ एहिमे लगबऽ साँस पड़त। नहि रुक तऽ लोक नहि मरतै। भूर भूर रहै छै। ए, एहिमे साँस लेल साँस मिलतै? लै वाला मिलै छै। हाँ, ओ हाँ। बीमारी से मात्रे रोकै छै। तऽ मतलब ओ लगे नहि भात खेबै ऊपर से? भात खाइ छी ना खोलि लेबै। ए, खोलि लेबै। भात खाइ छी ना खोलि लेबै। अच्छा अच्छा, हाँ तब भेलै। बुझलियै ने? हाँ हाँ, बुझलियै। आ हाँ। कोनो किसिम के डरू नहि। अच्छा। एकदम डटि के रहू। ए। आ परहेज करू। परहेज मतलब? जेनाकि आब कोइ ओतऽ बहुते लोग गप करैत रहै छै। हाँ। ओहिठिना भीड़ भाड़ में नहि अरे जाउ। खेत में केना जेबै? एते काम रहै छै, आलस उखाड़े खेत छै। में तऽ असगरे काम करबै ने। असगरे जेबै? हँ, आ जे असगरे। लाट में जे जेबै धिया पुता, अपन धिया पुता संगे जेबै फैमिली ने? में मात्रे रहू। अपन धिया पुता संगे जेबै ने? धिया-पुता संग में रहू, दोसर ठाम नहि जाउ। हँ। दोसर घर से बात नहि करू। ए हे, तब हेतै। तऽ हँ, इएह तऽ एकर आहा, बचैके उपाय। बहुत बहुत नमस्कार, नमस्कार कर रे। लिअ, ई लिअ, कनकिरबा हमरा डर कहू कि नहि। हमरा जे हाथ मुड़ी लिअ, गेलै। लिअ, नहि ओ डरै डरबे छै, नहि, बुआ, नहि डरबे डरै नहि। छै। देखो, डर कोनो आत्मा बात मे नहि, डर भए गेल छै। आत्मा मे। ई अरना, हँ, बहुत ई बहुत अरना नमस्कार, पारा बहुत जे छै बहुत। ने, ई नहि छियै कोनो, वही नहि हँ। छै, डरै के नहि छै। अच्छा, अच्छा। खाली एहिसँ परहेज रहू बस, ई बीमारी नहि लगतै। ले देखी, मास्टर साहब नहि भेटतियो तखनी हतियो। नमस्कार कर, नमस्कार। भेले भेले भेले, बा, नीके रह, नीके रह, नीक से पढ़िया। कट कर, कट कर। कमिया।